तऽ इहो एकटा कारण भेलै जे कि मैथिली सिनेमामे आर्टिस्टके नाम पर अखन तक फिल्म हुनको सबके कतहु बात अगर हुए दिल्लीमे या दिल्लीसँ बाहरो, तऽ अहाँके नाम आओर मैलोरंगके नाम जरूर अबै छै। एक्टिंगमे शुरूसँ अहाँके लगाव रहल, तऽ सिनेमामे हम अहाँके ज्यादा मैथिली सिनेमामे नहि देखलहुँ, एकर कारण की? तकर दू तीन टा कारण छै, जे हमरा सबसँ पहिल कारण तऽ जहन जहियासँ हमसब रंगमंचमे जुड़ि गेलियै, एकटा नौकरीमे पेशा तऽ हमरा सबके ने टाइमके डिसिप्लिन बहुत मायने राखै। खास कऽ जहन हम राष्ट्रीय नाट्य विद्यालय गेलियै तऽ एतऽ देखलियै जे एकदम टाइमके टाइम छै, टाइमके अलावा किछु। तहिना हमरा सबके अपन नेचरमे सेहो भऽ गेलै। रंगमंच एकटा डिसिप्लिन रहै समयपर, जकर टाइमिंगके घोर अभाव सिनेमा, मैथिली सिनेमा, जखन कि सिनेमा फील्ड एकटा एहन छै जाहिमे सबसँ बेसी टाइम फैक्टर। चूँकि महिला एक्ट्रेस सबके चाही, कास्टिंग जहन आयत तऽ हर कास्टिंगके लेल हमरा लगमे कोनो ने कोनो रूपे फोन आयत, हमरा आर्टिस्ट चाही। लेकिन ओहिमे मुश्किल की छै? ओहिमे ओकरा खाली फीमेल आर्टिस्ट